काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। आहा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। हे हर, हे हर, हे हर, हमरो किन दिय गहना। हे हर, हमहूँ पहिरब कंगना। लक्ष्मी और शारदा पहिरथि हीरा मोती गहना। बड गीत गाबै छी। देखियौ, बर्तन धो कऽ हाथ कोकेन गेला, कनि एकरा बना दिअ। अहाँ लऽ बना दै छी, मुदा हाथ कोकनि गेला तऽ पहिले जाकऽ हाथ गैसे पर सेक लिअ ने। आ नहि तऽ एकटा काज करै छी, थमू, हम कोनो लकड़ी जोड़ि दै छी, पहिले हाथ सेक लिअ। हे यौ, अहाँके एकटा काज की कहलहुँ, अहाँ तऽ हमरा 10टा काज धरा देलहुँ। अरे पहिले तऽ आतुर काज हेबाक चाही कि ने? हँ, देखियौ, एखने हाथ कोकनि कऽ यदि कोनो नस दबि गेल तऽ तेसरे बीमारी बेसार नहि भऽ गेल। हँ यौ, बुझि गेलियै। जाइ छी हम गैस पर हाथ सेक लेब, अहाँ ताबत बनाउ। आ एहि बीचमे जे केओ आबि जायत आ हमरा पूछि देलक जे मगदाइ मगदाइ की करै छी, तऽ की कहबै? तऽ कहि देबै, बहु काटैया चरखा, पीर बटै छी। कहाँ हमर काज कऽ दै छथि, अपन देह सम्हरिते नहि यऽ। कहै छै हाथ कंगन को आरसी क्या, पढ़े लिखे को फारसी क्या। ए देखियौ, थम। हाँ। ए, लाउ, अहाँके काज करऽ के मोने नहि, हम अपने काटि लेब। दिअ दिअ, हम अपने बना लेब। ए अहिना एक दिन अहाँके कपड़ा धरऽ लए कहलहुँ छत पर, सौंसे मोहल्ला के देखा देलियै जे हम काज करै छी। लाउ। तऽ एहिमे कोन पाप भऽ गेलै? अरे मोहल्ला के देखलियै ताहिमे तऽ आओर अहाँके गर्वे हेबाक चाही कि ने? ओहू दिन अहाँ अनु मम्मी के कहलियै जे भाभी जी आपका काम हो गया, हम तो कपड़े में लटके हुए हैं। ये तऽ मजाक केने रहियै। आ ओनाहियो अहाँ लेल तऽ नीके ने। अरे मोहल्ला के लोग बुझत जे घरवला मुट्ठी में अछि तऽ हरखक बात भेल। कपार हरखक बात रहत। ओ धोछी विश्वासो कऽ लेलक, कहै छलै कि जे आपके पति तो सब काम कर देते हैं, मेरे पति तो चाय भी नहीं बनाते हैं। पंकज छै। हाँ तो खबियो ने, खबियो। हेलो, हाँ बौआ, खुश रहू, नीके रहू, स्वस्थ रहू, भगवान भोग देत। हाँ बौआ, ओहो ठीक छथुन। कहियौ ने, जब तरकारी कटै छथुन। हाँ हाँ, लै छियै, 1 किलो के उठौना लै छियै, हमरा दुनू गोटे लए काफी भऽ जाइए। ई एखन पूछै छनि तऽ नहि बजथिन हमरा लगमे हाँ बौआ, सब चीज खाइ पीबै छी हमसब, सब चीज दै छियनि। अरे गौरी लगमे नहि जायके छै, कहलियनि जे ट्यूशन जा कऽ टिकट कटवा लिअ, तऽ केहन आसकत्ती छथुन से बुझल नहि छऽ? हँ, से तऽ कहिते छियनि जे सीख लिअ, तऽ कहै छथि कि जे सभटा हमही सीख लिअ। तऽ की कहै छह? लगा लिए जोगाड़। हँ हँ, ठीक छै, तऽ राखै छी। हँ, खुश रह, आनन्द रह। दुनू भाय बहिन में झगड़ा के जड़ अहाँ रोपि देलियै। से की यौ? हे, इएह आपसी मनमुटाव जे छै ने से बादमे भीषण रूप लै छै। केहनो पढ़ल गुनल घरमे, एक से एक साक्षर विद्वान सभक घरमे इएह छोट छोट बात धीरे धीरे बादमे तिलके तार बनै छै। तिल के तार बनबै छियै अहाँ। अरे केहन सुंदर जाइ छलहुँ हेँ स्लीपर में, तऽ सेकेंड एसी में आ तऽ हवाई जहाज में आ, स्लीपर में जाइ छलहुँ हेँ तऽ अपना औकात में भऽ जाइ छलए। ओकरा सबके पाग पर पड़ै छै तऽ कहियै नहि तऽ की करियै। तहि ने हमर कहब अइ जे केओ बजाबै छै तऽ अपन टिकट पठा दिअ, मुदा से कहि नहि पबै छी। अरे हम तऽ उल्टा पुल्टा कऽ कहिए दै छियै, लेकिन ओकरा सबके विश्वासे नहि होइ छै, मानिते नहि अइ बात। तुरते कहत छन्नेमे जे चेन्नई आबि जो, छन्ने कहत बम्बई आबि जो, जेना ओकरा सबके ऊपरे मलुआ फड़ैत होइ। से सोनक आन्हर छै ओ सब। हे जेना साउनमे केओ आन्हर होइ छै तऽ बैसाखो जेठमे सौंसे ओकरा हरियरिये नजर अबै छै। हम नहि बुझै छियै जे अपन पेट काटि कऽ ओकरा सबके भोगिन्द्र बनेलहुँ हैं। बालो बच्चा सब लगमे झूठ बाजऽ पड़ै छै। जेना एखने लै छी अहाँ आसेर के दूध आ कहि देलियै जे 1 किलो दूध लै छी। अरे तऽ की करितियै, हरदम पूछैया जे बाबूके की देलहुन, बाबूके ई देलहुन कि नहि देलहुन, ई खुएलहुन कि नहि खुएलहुन, की बनेला, तऽ की करू, झूठ बाजऽ पड़ैया। ये ऑफिससँ आबी तऽ भूख लागल रहए, लेकिन हम अपना मुँहमे किछु नहि दिए आ धिया पुता सब लए किछु ने किछु खरीद कऽ नेने अबी की तऽ ओकरा सबके पेटमे चलि जेतै तऽ हमर पेट भरि जायत। कहियो काल कऽ तऽ एहन भऽ जाइ छलैया जे अहाँ किछु लबितहुँ कि हम कि अहाँ बुझितो नहि छलियै जे केहन ओकर स्वाद छै। हँ से तऽ धिया पुताके लेल अपन जी साधे पड़ै छै आ तकर परिणाम ई भेल जे हमरा तऽ की नीक लगैया आ की नहि नीक लगैया से तऽ आब हमरा बुझलो नहि। लेकिन हमरा तऽ बुझल अइ जे अहाँके की नीक लगैया। की नीक लगैया? आलू कुम्हरौरी आ ओलके चटनी, भाटा अदौरी। अरे जहिया ई सब बनबै छलहुँ हेँ आ बिरियाके तरकारी, तहिया अहाँके 7 टा के पेट भऽ जाइ छलै। आ माछ? माछ, अरे गिरनियो माछ जाहि दिन बनि जाय ताहि दिन अहाँ साँझेसँ आबि कऽ हल्ला मचबऽ लागी, ए भानस बनि गेल, भानस बनि गेल। आ सेहो अहाँ जहिया ओ माछ घर हम लऽ आनी तऽ घर अनिते देरी हमर अहाँ चुमाउन शुरू कऽ दी। अरे तऽ की करितहुँ, आइ काल्हिके धिया पुता संगत में रहि कऽ अल्लर बल्लर खाय लगैया, चिकन तऽ पनीर तऽ राजमा तऽ छोले। तऽ आब बच्चा के पसंद के बनाउ कि अहाँ के पसंद के बनाउ। धिया पुता सबके दिल्ली में जेना साग सब्जी नीके नहि लगे। तैं देखे नहि छियै जनमिते आँखि में चश्मा लागि जाइ छै। हाँ सएह मिथिलानी सबके जेना धिया पुता होइते देरी घरवला के जरूरते समाप्त भऽ जाय। से किया यौ, हमर तऽ सब काज अहींसँ चलैया, एखनो सबटा घरक खर्चा बर्चा तऽ अहीं उठेने छी। तैं एहि घरवला के परिकायब से बेसी झड़कायबे उचित अहाँ बुझै छियै। हे अल्लर बल्लर नहि बाजू, अहाँके जे हम झड़कायब तऽ हमरा नरकोमे नहि बास हैत। अहाँ संगे तऽ हम गाछो तरमे रहि सकै छी। आ हमर आत्मा तऽ बस अहीसँ जुड़ा सकैया, बस अहिना मुस्कुराइत रहू। जाउ जाउ, बहि गेल। एकटा काज देलहुँ से पहाड़ कऽ देलियै, लाउ हम अपने काटि लै छी। हे अहाँ बैसू ने, खाली एना मुस्कुराइत रहू ने, बड़ नीक लगै छी। आए जहिना हम प्रयास करै छी अपन पत्नीके हँसैत मुस्कुराइत देखी, तहिना अहूँ सब अपन घरमे एहने प्रयास करू। हम मिथिलाके पुरुष सबसँ कहै छी, घरक लक्ष्मी हँसैत रहती तऽ अहूँ सब हँसैत रहब। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तो एहि चैनल के अवश्य सब्सक्राइब करी, लाइक करी और बेसी से बेसी संख्या में एकरा शेयर करी ताकि हमर सबके मनोबल बढ़ल रहे और एहि तरहक बहुत रास वीडियो अहाँ सबके समक्ष उपस्थित करी। धन्यवाद। अरे अपन प्रतिक्रिया जरूर देबै। हम जे उद्देश्यसँ समाजके लेल कोनो मैसेज देबऽके लेल ई वीडियो बनबै छी, ओकर की असर अछि से अहाँ प्रतिक्रिया जरूर देबै, ताकि अपन विचारो देबै, ताकि हम आगू जे काज करब ताहिमे मनोबल सेहो बढ़ल रहत आ किछु उद्देश्य पूरक आर बेसी बना देब। झनकी काका रुसनी काकी पहले झगड़ात ना मैनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते। इहो काका।